बाइबल में लिखल अछि, एहन सेहो मार्ग अछि तऽ मनुख के सीधा मालूम होइ छनि, मुदा अंत में मृत्यु भेटै छनि। ई समय अहाँ टी डब्ल्यू आर द्वारा प्रस्तुत कार्यक्रम आसक इजोत देख रहल छी। यह कार्यक्रम मृत्यु सँ जीवन के दिस अहाँ के ल जयबा के लेल अछि। कृपया देखू औरो सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन सफल बना देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब एहि बाइबिल अध्ययन कार्यक्रम में भजनक पोथी तकर 143 भजन सँ लऽ कऽ 145 भजन धरि जायब। ई एकटा दाऊदक लिखल बड अद्भुत भजन अछि। ई सहायताक लेल त्राहिमाम याचना अछि। ध्यान दियौक कि एकटा दाऊदक लिखल बड अद्भुत नीक भजन अछि। ई सहायताक लेल त्राहिमाम याचना अछि। दाऊदक लग केओ नहि छथि, तेँ ओ अपन हृदयकेँ खोलि कऽ अपन प्रभु परमेश्वरक सन्मुखमे सहायताक हेतु गिड़गिड़ा रहल छथि आ ओ एहि तरहेँ कालान्तरमे प्रार्थना करबाक लेल सीख रहल छथि सेहो अहाँ बाजि सकैत छी। हमर प्रिय भाइ बहिन, हमरो सभक प्रार्थना करबाक लेल सीखबाक अछि। बड अद्भुत काज अछि जँ अहाँ प्रार्थना करनाइ सीख गेलहुँ हेँ। की अहाँ प्रार्थना करनाइ सीख गेलहुँ हेँ? जँ सीख गेल छी तऽ हमरा एहिठाम पाती लिखब आ एहिसँ हमरा बड आनन्द भेटत आर एहि बातक लेल हम प्रभुक धन्यवाद देबनि। अहाँक जिनगीक लेल प्रार्थना करब, अहाँक परिवारक लेल प्रार्थना हमहूँ करब। दाऊद प्रभु परमेश्वरक धार्मिकता और विश्वासक योग्यतामे प्रार्थना कऽ रहल छथि। भजन 143 के प्रथम पदक देखियौक। दाऊद ओहिठाम एहि तरह बाजैत छथि, हे यहोवा, हमर प्रार्थनाके सुनू, हमर गिड़गिड़ेबाक दिस कान लगाउ। अहाँ तऽ सत्य और धर्मी थिकहुँ हैं, तैँ हमर सुनि लिअ। एहि बातक एहिठाम दाऊद कहैत छथि 143 भजनक एक पदमे। विश्वासी सभक की विचारैक अछि बा हुनका सभक की विचार करबाक छनि, कालान्तरमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी जे सबसँ पैघ बात छोड़बाक अछि ओ थिक ईर्ष्या, डाह, घृणा आर पाप करबाक प्रवृत्ति। मनुख जातिक लगमे पाप करबाक प्रवृत्ति अछि, तहन ओहिके ऊपर अंकुश लगेबाक अछि। कोना कऽ? तऽ परमेश्वरक वचनक सहायतासँ। अपन पापक मानि लिअ, तहन ओ माफ करबाक सामर्थ्य राखैत छथि। शर्त एहिठाम इएह अछि जे अहाँ अपन पापक मानि लियौक। आ जँ हम अपन पापक मानि ली तऽ ओ हमर पापक क्षमा करबाक और हमरा समस्त अधर्मसँ दूर करबाक विश्वास योग्य छथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल यूहन्नाक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 1 पदमे। एहि तरह एहिठाम परमेश्वरक पवित्र वचन ओहि बातक बताबैत अछि। एक बेर आर देखियौक, आ जँ हम अपन पापक मानि ली तऽ ओ हमर पापक क्षमा करबामे और हमरा समस्त अधर्मसँ शुद्ध करबामे विश्वास योग्य और धर्मी छथि। ई बड अद्भुत भजन अछि। एहिमे अहाँ देख सकैत छी कि परमेश्वर कतेक महानताक साथ अहाँके परिमितिमे आनैत छथिन। हमर बातक बड स्पष्टतासँ ओ बाजैत छथि, किएक तऽ हमरासँ नेह लगौने छथि। यैह याचना इसराइली राष्ट्रक सेहो छनि आ यैह हुनक आशा सेहो छनि जहन ओ सहायतार्थ अपन वीणाकेँ प्रभुक लग पहुँचाबैत छथि आ प्रभु हुनका सभक हुनक खराबीक दिन, हुनक बुराइक दिनमे आबि कऽ हुनका सहायता करैत छथिन। सहायता खाली कष्टसँ छोड़ेबे सँ नहि, सभसँ पैघ सहायता अछि जहन अहाँक मोन पाप नहि करबासँ फिरैत अछि कि हम पाप अब नहि करब। ई सबसँ पैघ परिवर्तन अहाँक जिनगीके लेल भेल। एहिसँ बढ़ि कऽ आर दोसर कोनो परिवर्तन नहि भऽ सकैछ। आ प्रभु हुनका निराश नहि करथिन, किएक तऽ इसरायलीके परमेश्वर कहियो अहाँके एहि तरह फेंक कऽ नहि रखताह, किएक तऽ ओ अहाँसँ नेह राखैत छथि। मीकाक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 20 पदमे एहि बातक बखान मिलैत अछि। अहाँ याकूबक विषयमे एहि तरहक सत्तके इब्राहिमक विषयमे ओहि करुणाके पूरा करब जाहि बातक शपथ अहाँ प्राचीन कालक दिनसँ लऽ कऽ अखन धरि हमर पितर लोकसँ कयने छलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी मीकाक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 20 पदमे, निर्गमनक पोथी तकर 2 अध्याय तकर 24 आर 25 पदमे एहि तरहक बातक परमेश्वरक वाचाक विषयमे बड साफ साफ बतायल गेल अछि, जकर अध्ययन हमरा लोकनि समाप्त कऽ चुकल छी। प्रभु अपन वाचाक इब्राहिम, इसहाक और याकूबक सम्बन्धमे जोड़ैत छथि आ जहन ओ जोड़ैत छथि तकरा ओ निभाबैत सेहो छथि, एखनो निभा रहल छथि। पौलुस रोमियोक पातीमे एहि बातक बड स्पष्ट कऽ दैत छथिन। आजुक दिनमे इसराइलीक यह बात यह समझ नहि भेल छनि, अर्थात आजुक विश्वासीके अखन धरि ई समझ नहि आयल छनि। ओ सब धार्मिकताके छोड़ि देने छथि। रोमियोक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 3 पदमे एहि बातक बड स्पष्टीकरण होइत अछि। रोमियो 10 अध्याय आ तकर 4 पदमे सेहो एहि बातक बतायल गेल अछि, किएक तऽ समस्त विश्वासी करऽवलाके लेल धार्मिकताक निमित्त मसीह व्यवस्थाक अन्त थिकाह। एहि बातक अहाँ एहिठाम देखै छी रोमियोक पोथी तकर 10 अध्याय तकर 4 पद। एक बेर आर देखियौक, किएक तऽ समस्त विश्वासी करबाक लेल धार्मिकताक निमित्त मसीह व्यवस्थाक अन्त थिकाह, अर्थात प्रभु यीशु मसीह अपन पिताक व्यवस्थाक पूरा करबाक लेल आयल छलाह आर ओ समस्त बातक पूर्ण कऽ देलनि। हम अहाँक दिस अपन हाथक पसारने छी, सूखल भूमिक जकाँ हम अहाँक लेल पियासल छी। एहि बातक एहिठाम भजनकार कहैत छथि 143 भजनक 6 पदमे। ओ कहैत छथिन कि हम सूखल भूमिक जकाँ अहाँक लेल पियासल छी। अहाँ जँ बालू वाला भूमिके देखने होयब तऽ एहि बातक अहाँके अनुभूति होइत कि बालू वाला भूमि कतेक पानिके कोना कऽ बहुत जल्दी खत्म कऽ दैत अछि। अहाँ भूमिके दिस जँ ध्यान राखने होयब गामोपर तऽ अहाँ देखने होबै कि जाय कालमे या जाय बरखमे कने अकालवला स्थिति भऽ जाइत छै, बरखा कने कम होइत छै, ओहि कालमे अहाँ देखबै जे भूमि कोना कऽ फाटि कऽ पानिके लेल त्राहिमाम करैत अछि। हालाँकि भूमिक लग कोनो प्रकारक बोली नहि, मुदा हुनक अवस्था एहि बातक कहैत अछि कि हम पियासल छी आ हमरा बहुत जोरके प्यास लागल अछि। हे यहोवा, फुर्ती कऽ कऽ हमर सुनि लिअ। एहिठाम भजनकार कहैत छथि कि हे यहोवा, फुर्ती कऽ कऽ हमर सुनि लिअ, किएक तऽ हमर प्राण निकलऽ निकलऽ अछि। हमरासँ अपन मुखके नहि लुकाउ, एना नहि भऽ जाइक जे हम कब्बरमे पड़ल लोकक समान भऽ जाउ। एहि बातक एहिठाम पद 7 मे बतायल गेल अछि। भजन भेल 43। दाऊद परमेश्वरसँ बाजि रहल छथि जे अहाँ सबके एहि तरहक समाद वा सहायता दऽ रहलहुँ हेँ। हे प्रभु, हमरा अहाँ नहि छोड़ू, किएक तऽ प्रभु हम अहीँके थिकहुँ हेँ। अपन करुणाक कथा हमरा सङ्गे जोड़ि कऽ राखू, हमरा फरक नहि करू। शीघ्र सुनऽवला परमेश्वर हमर बातक सुनू, किएक तऽ हम अहीँक ऊपर भरोसा राखलहुँ हेँ। जाहि बाट दऽ कऽ हमरा सब चलबाक अछि ओहि बाट दऽ कऽ हमरा चलाउ, जाहि बाट दऽ कऽ हमरा एम्हर ओम्हर होयबाक अछि ओहि बाट दऽ कऽ हमरा एम्हर ओम्हर लऽ चलू। अपन मोन अहाँक दिस लगाबैत छी। हे यहोवा, हमरा शत्रुसँ बचा लिअ, हम अहीँक आड़मे नुकायल छी। हमरा एहि बातक अहाँ बतौलहुँ हेँ, जाहि बातक हमरा सब बड स्पष्टताके साथ देखै छी। हम अहाँक इच्छा कोना कऽ पूरा करी, किएक तऽ हमर परमेश्वर अहीँ थिकहुँ हेँ। अहाँक नीक आत्मा हमरा नीक और धर्मक बाटमे लऽ चलिक। एहिठाम भजनकार 8 पदसँ लऽ कऽ 10 पदमे एहि बातक गाबैत छथि। भजन भेल 143। एहि तीनों पदमे परमेश्वर हुनक एकमात्र शरण स्थान और सहायक दिखाई पड़ैत छथि और दाऊद एहि बातक ऊपर खूब भरोसा राखैत छथि कि ओ मात्र हुनक एक सहायता छथि, अर्थात एकमात्र सहायक छथि। की एहि तरहक विचार अहूँक अछि? किएक तऽ दाऊद बड़ स्पष्ट भावमे आबि कऽ प्रभुके मात्र अपन सहायक बुझैत छथि आ अपन जिनगीके हुनके मात्र सहायता पयबाक इच्छा राखैत छथि हुनकेसँ। इएह प्रभुके इच्छा छनि। इएह उपाय हमरो सभक रहबाक चाही जे मात्र खाली सहायता हमरा सब हुनकेसँ प्राप्त करियैक। भजन 144 भजन एकटा एहन भजन अछि जाहिमे भजनक लिखनिहार वएह छथि, अर्थात राजा दाऊद। एहि भजनमे भजनकार कहैत छथिन कि जेना हमरा अहाँ दिस ताकैत छी हे प्रभु, वएह वस्तुनिष्ठ बात हमरा लग आनि कऽ राखू आ वएह तथ्य बिन्दु जे विश्वासक अछि तकरे हमरा लग आबि कऽ उजागर करू, जाहिसँ हे प्रभु हम अहीँके शरणमे रहि कऽ अहीँसँ प्रेम करऽवला अहाँके एकटा नीक पूत बनि कऽ एहि संसारमे अपन जिनगीके बसर करी। हम तऽ अहाँके सहायता करब हे प्रभु, अहाँ छोड़ि कऽ आर केओ हमर दोसर सहायता नहि कऽ सकैत छथि। जहन ओ प्रभुक स्वर सुनैत छथि तहन ओहि बातक हुनका कहैत छथिन, हे प्रभु हमर सामर्थ्य और हमर बल प्रभु अहीं थिकहुँ हैं, हमर चट्टान और हमर बल सेहो अहीं थिकहुँ हैं। अहाँके छोड़ि कऽ आ दोसर केओ हमरा लग नहि छथि आ नहि हमर अगुवाई कऽ सकैत छथि। हमर शरण स्थान अहीं थिकहुँ हैं, हमर भरोसा अहीं थिकहुँ हैं, हमर प्रेम आ प्यार अहीं थिकहुँ हैं, हमर मीत अहीं थिकहुँ हैं। हे प्रभु समस्त शांति के आधार अहीं थिकहुँ हैं। तैं हे प्रभु हम अहाँके भविष्यवाणीके ऊपर विश्वास राखैत छी जे अहाँ महाकलेशक कालमे सेहो हमरा नहि बिसरायब आ नहि छोड़ब। एहि तरहक विश्वास हमरा सब गोटे करबाक अछि, रखबाक अछि। धन्य छथि यहोवा जे हमर चट्टान थिकाह। एहि तरहें दाऊद कहैत छथिन, ओ हमर हाथक लड़बाक लेल और हमर शुद्ध करबाक लेल तैयार कयने छथि। एहि बातक अहाँ सत्यापित कऽ सकैत छी भजन 144 पद 1 में। तहन हमरा संगे अहूँ एक बेर पढ़ि कऽ देखियौक। धन्य छथि यहोवा जे हमर चट्टान थिकाह, ओ हमर हाथक लड़बाक लेल और युद्ध करबाक लेल तैयार करैत छथि। दाऊद एहिठाम की मंतव्य दऽ रहल छथि? बहुत लोग एहन छथि जे एहिठाम एहि बातक तुरंत दोसर जकाँ लऽ लैत छथि कि परमेश्वर हमरा सब गोटेके ततेक शक्ति दऽ रहल छथि कि हमरा सब मारपीट करियैक जमि कऽ। से गप नहि थिक, किएक तऽ बहुत बेर लोग इएह बात एहि भजनक पढ़लाक बाद बुझैत छथिन। माफ करब, एकर अर्थ ई नहि भेल, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल बड स्पष्ट करैत अछि कि हमरा सभक तऽ स्वयंके आत्मिक हथियारसँ सुशोभित करबाक अछि। आत्मिक हथियार भेल पवित्र आत्माक सहायता और परमेश्वरक वचनसँ अपन हृदयके भरि देनाइ। यह हमरा सब गोटेक आत्मिक हथियार अछि। लूकाक रचल सुसमाचार तकर 11 अध्याय तकर 21 पदमे एहि बातक ऊपर बतायल गेल अछि। मुदा हुनका जाननाइ बड आदरक बात अछि। जँ अहाँ प्रभुके जानि गेलहुँ हेँ तऽ अहाँके लेल ई बड आदरक बात भऽ गेल, किएक तऽ प्रभुके अहाँ नजदीकीमे बढ़ि रहल छी। ओ हमरा लेल करुणा निधान और गढ़ ऊँच स्थान और छोड़ऽ वाला थिकाह। ओ हमर ढाल और शरण स्थान थिकाह, जे हमर प्रजाके हमरा यशमे कऽ देने छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि पिता परमेश्वर अपन लोकक कतेक ऊँच कऽ दैत छथि। हमरा संगे देखियौ भजन 144 पद 2 के। एहि तरह ओतऽ लिखल गेल अछि, ओ हमरा लेल करुणा निधान और गढ़ ऊँच स्थान और छोड़ाबऽ बला थिकाह। ओ हमर ढाल और शरण स्थान थिकाह, जे हमर प्रजाके हमरा वशमे कऽ दैत छथि। दाऊद बाजै छथिन जे परमेश्वर हुनक सुन्दरताक आधार छथि। अहाँमे और हमरामे जँ किछु सुन्दर अछि तऽ ओ सुन्दरताक आधार प्रभु यीशु मसीह थिकाह। हुनक निवास स्थान जँ अहाँक हृदयमे अछि तऽ एहिसँ नीक आ सुन्दर और दोसर कोनो गप नहि भऽ सकैछ आ एहिसँ सुन्दरता और कोनो वस्तुक नहि भऽ सकैछ सेहो। प्रभु यीशु मसीह अपन लोकक सैद घड़ी रक्षा करैत छथिन। दाऊद अपन बातक अपन प्रभु यीशुके विषयमे बाजि रहल छथि, किएक तऽ एहिठाम दाऊद अपन बातक बाजि रहल छथि जे परमेश्वर हमरा जे आज्ञा देने छथि वा जे आज्ञा देने छलाह हम ओहीके ऊपर चलि रहल छी। एहि तरह एहिठाम 3 पद में बतायल गेल अछि, हे प्रभु मनुख की अछि जे अहाँ ओकर सुधि लै छी, वा मनुख की अछि जे अहाँ ओकर चिन्ता करैत छी। एहिठाम दाऊद मनुखक स्थितिके विषयमे बताबैत अछि कि मनुख की अछि। जँ अहाँ एहि पदक खूब ध्यानसँ देखबै तऽ पायब एहि पदमे बतायल गेल अछि कि मनुखक स्थिति बहुत नगण्य, बहुत शून्य आर किछु नहि अछि, मुदा प्रभुक कारणे, यीशु मसीहके प्रेमक कारणे मनुख जातिके स्थिति नीक भऽ गेल छनि। नहि तऽ ओ कहै छथि कि जे हे प्रभु मनुख की अछि जे अहाँ ओकर सुधि लियैक, आ मनुख की अछि जे अहाँ ओकर चिन्ता करियैक। एहि तरह 144 भजनक 3 पद में एहि बातक दाऊद कहै छथिन। मनुखक जे मात्र बड्ड छोट अछि, परमेश्वर किया कतेक सुधि लेताह। सतमे मनुखक अर्थ ओतेक नहि अछि। मनुख तऽ साँसक समान अछि, ओकर दिन ढलैत छायाक जकाँ अछि। भजन 144 पद 4। एक बेर आर देखियौ, मनुख तऽ साँसक समान अछि, ओकर दिन ढलैत छायाक जकाँ अछि। मनुख तऽ संसारक जकाँ अछि, अर्थात परमेश्वरके केओ अन्त नहि कऽ सकैछ, मुदा मनुख क्षण भरमे अन्त भऽ जाइत छथि और परमेश्वरक बिनु मनुख उद्देश्य विहीन भऽ जाइत छथि। परमेश्वरक बिनु जिनगी सेहो अधूरा भऽ जाइत अछि। एक गोटे आबि कऽ हुनका कहलनि जे हमरा अहाँ जिनगीके उद्देश्यक विषयमे बताउ, आ नहि तऽ हम अपन बन्दूकसँ अपन प्राण खत्म कऽ देब। हुनका अपन जिनगीसँ बड़ तकलीफ भऽ गेल रहनि। एक गोटे आबि कऽ कहलखिन, स्पष्ट भऽ जाइछ जे प्रभुक लोकक जिनगीमे एहि तरहक स्थिति नहि आबैत अछि। परमेश्वरक बिनु परमेश्वरक लोकक जिनगी बेकार भऽ जाइत अछि। तहन हुनकासँ ओ आदमी कहलनि कि यौ, अहाँके जिनगीके उद्देश्य अछि कि अपन यीशुके चिन्हनाइ आर हुनका सङ्गे चलनाइ। जँ अहाँ ई कऽ रहलहुँ हेँ तऽ अहाँके जिनगीके उद्देश्य पूर्ण भऽ रहल अछि आ इएह प्रभु यीशु मसीह अहाँके जिनगीसँ चाहैत छथि। तहन हुनक मोन हरखित भेलनि आर ओ घुरि कऽ ओहिठामसँ गेलाह। अब आगूक पदमे दाऊदक प्रार्थना सुनियौक जे ओ परमेश्वरसँ कयने छलाह। ओ प्रार्थना एहि तरहक अछि, हे यहोवा, अपन स्वर्गसँ नीचाँ उतरि जाउ आ पहाड़क स्पर्श करू आर ओ सब धुइयाँ करत। एहि बातक अहाँ एहिठाम देखै छी भजन 144 पद 5। ओ प्रभुसँ आराधना कऽ रहल छथि के तऽ दाऊद, जे अपन मानवीय भावमे आबि कऽ एहि संसारमे उतरौ, जाहिसँ मनुख जे अहाँसँ प्रेम राखैत छथि ओ अहाँके दर्शन पाबिक। एहि तरहक एकटा वक्तव्य दाऊद एहिठाम दऽ रहल छथि। ई हुनक मनोक इच्छा रहनि। ओ कहै छथिन कि हे यहोवा, अपन स्वर्गसँ नीचाँ उतरौ आ पहाड़क स्पर्श करू आर ओ सब धुइयाँ करत। आगाँ एहि तरहे 9 पदमे बतायल गेल अछि, हे परमेश्वर, हम अहाँक स्तुतिक नव गीत गायब, हम 10 तारवाला सारंगी बजा कऽ अहाँक भजन गायब। एहिठाम भजनकार कहैत छथि कि अहाँ जे किछु हमरा देलहुँ हेँ तकरेसँ हम अहाँके सम्मानित करब, तकरेसँ हम अहाँके आदर करब, तकरेसँ हम अहाँके प्रेम करब। महाकलेशक कालमे और महादुःखक कालमे हम अहाँक महिमाक गीतक गाबैत रहब। एहि तरह दाऊद एहिठाम बाजि रहल छथिन कि किएक नहि महाकलेशक काल आबैक, मुदा हम अहाँक लगसँ नहि फिरब और अहाँक महिमाक गीत गाबैत रहब। भजन 145 एहि बातक आगाँ बढ़ाबैत अछि। प्रभुक बढ़ाइक लेल ओहि कऽ रहल छथि, अर्थात ई हुनक आखिरी भजन छनि, जाहिमे दाऊदक एहिठामक लेखक बड गीतकार कहल गेल छनि, वा कहल जा सकै जे एकटा महान गीतकार छलाह, ओ महान संगीतकार छलाह, ओ महान संगीत गाबैवला सेहो रहथि, जे ओ आर किछु भजनक लिखनिहार होइताह, मुदा ओहि सब भजनक लेल हुनका लेखक नहि मानल जेथिन। आ भजनक प्रत्येक पदमे इब्रानी भाषाक वर्णमालाके प्रयोग कयल गेल छैक। भजन 145 सँ लऽ कऽ भजन 150 धरि एकटा भजनक हालेलुया भजन कहल जाइत अछि। ध्यान दियौक, भजन 145 सँ लऽ कऽ भजन 150 धरि, अर्थात आखिरी भजन धरि, एहि कढ़ीके हालेलुयाक भजन कढ़ीक माला कहल गेल छैक। मुदा भजन 145 ओहि कढ़ीके प्रथम भजन अछि। स्मरण राखब तहने आनन्द उठा सकलहुँ हेँ, अन्यथा ओतेक आनन्द नहि भेटत। आ भजनकार चाहैत छथि जे एहि सभटा जे हालेलुया भजनक कढ़ी थिक हमरा लोकनि बड्ड नीकसँ पढ़ी, बड्ड नीकसँ जानी आ बड्ड नीकसँ मनन करी। अर्थात एहि भजनक अहाँ अपन जिनगीमे गाबि सकैत छी, अपन जिनगीमे लागू कऽ सकैत छी। हे हमर परमेश्वर, हे राजा, हम तऽ अहाँक सराहना करब आर अहाँक नामक सैद घड़ी लेल करब धन्य कहैत रहब। आ प्रतिदिन हम अहाँक धन्य कहैत रहब और अहाँक नामक स्तुति सैद घड़ी हम करैत रहब। एहि बातक एहिठाम भजनकार कहै छथिन 145 भजनक 1 आर 2 पदमे। 2 पद हमरा संगे देखियौ। आ प्रतिदिन अर्थात रोज हम अहाँक धन्य कहैत रहब और अहाँक नामक स्तुति सैद घड़ीके लेल करैत रहब। एहिठाम रोज हम अहाँक आशीषित करब। पिता परमेश्वरक एहि तरहक आभास मनुख जातिक लेल छनि। एहि बातक भजनकार एहिठाम महसूस कऽ रहल छथि, अनुभव कऽ रहल छथि। जँ अहाँ हुनक बड़ाइ सैद घड़ी करैत रहबनि तऽ किएक नहि हुनक आशीष अहाँक लेल सैद घड़ीक लेल रहत। ई मात्र एक सप्ताहके लेल नहि वा एकटा छोट मोट कालक लेल नहि रहत, मुदा सदा कालक लेल रहत। जँ अहाँ प्रभुक दिस ताकैत रहैत छी, जँ अहाँक नजरि सियोन पहाड़मे लागल रहैत अछि। एहिठाम ओहि बातसँ हम स्तुतिक ओहि भावक देखैत छी जे ई धन्यवाद प्रभु दऽ रहल छथि। ई धन्यवादक बड अद्भुत भजन अछि। यहोवा अनुग्रहकारी आर दयालु आर देरीसँ क्रोध करऽवला आ बड करुणामय छथि। ई भजन बड नीक लागैत अछि। ई धन्यवादक बड अद्भुत भजन अछि। यहोवा अनुग्रहकारी आर दयालु आर देरीसँ क्रोध करऽवला आ बड करुणामय छथि। एहि भजनक अहाँ 145 भजन भेल तकर 8 पद। हमरा सभक लग एकटा दयालु परमेश्वर छथि, एकटा कृपालु परमेश्वर छथि। एहि बातक दाऊद बड स्पष्टताक साथ बाजैत छथिन, बड विश्वासक साथ बाजैत छथिन, अपन अनुभवक साथ बाजैत छथिन। अब हमरा एहिठाम आजुक अध्ययन समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा लैके काल भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। हाँ, पाती लिखैत रह, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।